बोदी ह धनिया ए जान, हम कुची कुची खाइब चटनिया ए जान। तू एक कट्ठा बोदी ह धनिया ए जान, हम कुची कुची खाइब चटनिया ए जान। कोइ छी अगना में? के छथिन अपने? के छथिन? मनसुखा नहि छै? नहीं नहीं, वो दूरे दिस गेलखिन हँ, आंगन में नहीं छथिन। ई तो मजा आबि। कोनो काम छलन हिनका? नहीं नहीं, कनी अहीं से बतियाइ लए आबि गेलहुँ हन। अहाँ हमरा से बतियाला? हाँ। से किया? देख देख, चूल्हा लग केना बैठे छथिन, चूल्हा लग से हट जाय हम खाना बनाबै छियै तऽ। हमरा ठंडी लागि गेल। आ तऽ हम खाना बनबै छियनि बा। देख, देख, बाहर जाके माय के माय, बाबूजी की करै छथिन? हमरा मुँह से जाथुन ना। पुनाट में ठंडा लागे त्या कनी सेक ना तऽ या के दया के को शरम होइ छै कि नहीं हिनका? हे, हमरा मुँह से जाथुन ना। हमें शरम होय के की काम बाजे छी? के दया गे के माय गे, तो हमर घर वाला घर पर रे बा, धरे जा, धरे जा। उड़ाबै से की अहाँ बाजै छी से नहि छै, झरकाइए के अथी में लागल है। हम की झरकेबन? अपना जाय चूल्हा लग में सट के ठाढ़ होला, उ घर पकड़ के त भने भेल गे दया गे के माय गे। हाय, कथी छनि गे दया गे दै? एहिसँ कनि आराम मिलै छै तें कनिया कनि सेक लै छी कनि। ओ हो हो गे भाई, हमर चूल्हा महकलै, हमर खाना महक जेतै। अरे भागो छोड़ा। ओ हवा छलै, हवा जे तऽ उड़ि गेलै हन। कथी हवा छै गे दया के? से कनि हेलै ये गे my गे my. हाय, जस हमरा आउ ने कनि, कनि बतिया लिअ ने कनि। कथी आय? आउ ने कनि बतिया लिअ ने कनि। हाय, हिनका से हम क्या बतिये? हो ने यार, देखे में सुंदर लागि जेतै। त सुंदर छी त अपना सियाल जे कहबै से हम दऽ देब। कोइला हम हिनका से कुछो नहीं लै छी। हमरा मुँह झापै छै तऽ घरो वाला लग नहि उघारै छियै। हाँ, भरि मुँह तऽ घर वाला के, भरि मुँह तऽ घर वाला के मुँह हम देखी नहीं जाइए, हिनका किया देखो देबा? देखऽ दिअ ने कनि। नहीं देखो दै छी। ए, घर वाला जे चाहे कि भरि मुँह मुँह देखो कि हम लाइट बंद कर दै छी, मन अन्हार कर दै छी। मन एगो पप्पी लऽ खा भैया। हाँ चुनालाल, ठंडी के महीना में घूरा नंग बैसबहक तक बुझै छ कम कोरि होइ है घूर। हाँ, मन नहीं हेता कि उठ एकदम के। सही बाज रहा चुनालाल, एकदम सही बाज रहा। ई तऽ काम कोरि छै रे, एक बार बैठ जेबी ना तो काम धंधा सब छूट जेतौ। छूटि मन जेतौ। कर दो ठंडी के समय में उठ ही गेलै नहीं। बाप रे बाप, तेहन शीतलहरी छै, तेहन ठंडा छै, जेना लगता पजरा टिका के सेक देता। हाँ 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 चुनालाल। हाँ हाँ। अरे बाप कतऽ रहै छौ रे? दिखाई नहीं दै छौ। धूर मनसुखा भैया, की कहिया बाबू के बारे में, बाबू के चालि चलन एक नंबर खराब भऽ गेलै, बुझला ह? से किया? बड खराब है। हौ की कहिया, कोनो काम काज ओकरा सुझाइ नहीं है आ अंगने अंगने जा जाके मौगी टोकना जका सबके चूल्हा नंग बैसल रहता। बुझी की कहिया? एगो नया पे उखड़लो हन तोहर बाप, पता नहीं कहाँ से सीख गेलो ई आदत। आई पता नहीं हो। मौगी वाला आदत, मौगी टोकना वाला, हमेशा मौगिए के पास जाके बैठे रहे की रे? ये ओकरा लागि के तऽ हम अपने परेशान रहै छी, बुझला? परेशान रहै छी। एम्हर से खोजि के आयल नौ तऽ ओम्हर घुसि गेल, ओम्हर से खोजि के आयल नौ तऽ ओम्हर घुसि गेल। की कहै छ? आँय, बुझल। जहिया से माय मरलै हमर तहिया से तऽ एकदम ओकर चालि चलन तऽ छुछुनर वाला भइए गेलै। बौआ, अरे कोई कोई इंसान के ना बो जब मर जाए है ना तो आत्मा ना बौआइत रहे, भटकत रहे ओकर, हाँ छुछुआइत रहे कि केकरा लग जाके हप गप करू, केकरा लग जाके हंसी मजाक करू, दूगो बात बोलू। हैं लोग के चाल खराब हो जाए। कोई कोई मर्द एहन होए है एकदम अपना काबू में दिल के थाम के रखे है, केकरो लग ले जाए है कर। एको बेर इहो नहीं हेता मनसुखा भैया कि मालो जाल के देखिए गन। मनसुखा भैया, हाँ हाँ। तू तपा जा। अब ताप हम लेना, चलै ताप छी। लेना। नहीं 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 अरे नहीं। ठंडी के समय छै। अरे चल अब एक साथ। गुड़की पी के एलियै ना से मन केना धुन करे लगला। हम चलै छियै, बुझला? अच्छा ठीक है, ठीक है बौआ। चलै छियै भैया। हाँ हाँ, ठीक छै, ठीक छै, हम चलै छियै, बैसा आब। हाँ। बुढ़वा लागि के हम अपने परो परेशान रहै छी भेल। आँय, एक साँस से खोजि रहल छियै बुढ़वा के, कहाँ गेल नहि गेल कोनो पता नहि चलै छै। ओ तऽ घूर के देखलियै तऽ कनि कहलियै सेद लै छी हाथ पैर। आँय, लेकिन बुढ़वा ई कतऽ है नहीं है कोनो पता नहि चलै छै। हम कहै छी हमरा चुल्ही लग से हटि जाथुन ना गे दैया गे दैया। कनि से कऽ दे, कनि ठंडा। केहन ठेठगर छथिन ई, एक घंटा से हम चिल्ला रहल छी हिनका के। धर ले। टूट जा कान हाथ गिर जा मुंह भरे बढ़िया होय छन उतारबे नै करियो कुकर के हम जा तू ना हमरा अंगना से खाना पीना बनबै छियै या में बैस रहबै बैस रहो जा तू ते आराम भऽ जा जेतै कुकर में बैठत ना जा तू बेसी बात करे हमरा लग में हे कह दै छियै जेथिन कि नहीं नहीं त हम जाके अपन घर लके बजाएबन जाके अपन घर लके बजाएबन उतारि दिअ ने। आह, के मोय गे केहन बुढ़बा है देखा तो आय केहन बुढ़बा है के मन तो करे है कि हमको पार फोड़ दो सिलोट से लेकिन की करू की कनी घारी नहि करू। हाय गे मैं गे बाप रे बाप, सुतल छियै। अरे तोरी बहिनी ए चुनाला तो सही कहै छलै कि हमर बाप रंगीला है हे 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 का आह चल लेली बना चल लेली ये बुढ़बा एक घंटा से दिमाग के नहीं हमारा इधर आ, तोरी पकड़ बहिनी के निकाल बाहर ना, निकला बाहर बाहर निकला तू बाप रे बाप गटर एक नंबर के छथिन कतबो देर से कहै छै हम जाउथ ना जाउथ ना जाउथ ना हमर बाते ने सुने चूल्हा लग ना घर पुकर के छेके छले हां बुझियो तो ये चूना लाल एकरा खोजे है अपना बाप के हमर बाप कतऽ चल गया एक भिनसर से गया भाई कन आ हम तो आग सेके छले तब कहै छले आ ई देखो ओकरा बेटा के हम ओकरा बेटा के हम सलाह दिले कि बुआ बाप के किया ने समझाबै छी तऽ घरे घरे जाओ आ ई बुढ़वा हमरे घर बाहर गर्दन पकड़ के निकालू बाहर बुढ़वा के निकालू बाहर बाहर निकल बाहर निकल बेरद्दा आदमी के तोरा ठीक नहीं के बुढ़वा के बुढ़ोरा का तो भऽ गेलै देखो निकालू अरे तोरा हमर कनिया पुतौह लगता ने आ सटिया के छलक बैठल हंसे मजाक तऽ कर की के भेलै की भेलै मोन ललचा गेलै तें चलि गेल छलै फेंकू बतिया फेंकू फेंकू मोबाइल फेंक दू ना उठा कऽ मोन ललचा छलक जा मोन ललचा परथी त आदमी वाह डर तोड़ि देलक बाप रे बाप हाँ, अब अंगराइत रहू अंगराइत रहू तब अहाँ नहि मना करै चुप रहो हम मना करै चल मनसा बाप रे बाप दाँत तोड़ि देलक बाप रे जाइ छी हमरे बाप रे बाप बड़ दुखा रहल यऽ कोई नहीं जाके अरे तोरी के अरे तोरी के एगो हैया बिछौना छै ओहो एगो हैया सुतल जा तै जगह सुति रहै छी गिदा गिदा हमर घर वाला के ओए क्या छते उड़ दिन उड़ दिन हमरा लंगा के क्या सोचा हकिन सोच के हमर घर वाला ड्यूटी गेला खा ई बुढ़वा के इनका लाज शरम नहीं होय छौ ओए ए कन्या ए लाज शरम नहीं होय छौ इनका एकरा जे लाज शरम हो लोग सब हो ओ जल्दी आवो ना हो हमरा देखो ना ये की भेल की भेल या अरे तोरी बहिनी की हम सुतल चली अहाँ के तऽ देर ना ड्यूटी करे अहाँ के तऽ पते है ई बुढ़ौरा हमरा लग जाके सुति रहल बाप रे तोरी बुझियौ बहिनी यौ। देखियौ ये चौरा पट्टी वाली के की कहै छी अरे बुढ़वा कहि के पकड़ो ना पकड़ो ना यौ पकड़ो बाप बाप घुस फिर घुस गया बाप रे बाप कहाँ ए, निकाल, कहाँ जेतन पकड़ हो सके। निकाल निकाल। निकाल तो निकाल। बा मन एहन गलती मना कर नहीं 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 करबै कथी हाथ जोड़े जा जोड़े हाथ जोड़े छै नहीं हाथ कथी जोड़े छै हाथ कथी तोरा अब और ना तोरा ना गलमोछी लगा के हम फेंके छी आदमी की बात छियै? हमरा साथ में हाल केलक चूल्हा लग मारि के बैठल ये हम कतौ मुंह देखाबै लायक नहि छी ये ये हम घर वाला के साथ में केना जेबै ये एना नहीं होते ई बुढ़वा एना नहीं माने वाला है चलो एकर बेटा से शिकायत करे छी एकर बारे में बाप रे बाप उठा के ले चलो नहीं भागे जैते उठा उठा चल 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 पूरा गोल गई। चल चल चल, अभी नहीं जाके रे चुना ला रे, ए चुना ला। कथी है? की भेलै, की भेलै? केहन बात अहाँके हम कि बाप भैया हो। बाबू, की बला तोरा? हाय, तोरा के बाप खाना सुनाइ गेल हँ? हाय, तोरा तऽ कनिया मनिया छै, चूल्हा लग खाना बनबै छलै। के गेलै तऽ पागल खाना ले जाबै, से धऽ देबै। खाना बनबै छलै चूल्हा लग, से जाकऽ बैठ रहल ग, रसीला रसीला बात करै छलै ग। आ ना चुम्मा चुम्मा कथी के? अरे तू ही ओकर घर वाली हम। हाय, बुझक। कहू तऽ। बुझक। अहाँके अहाँ चूल्हा लग जाके बैस गेल छै। हँ, केहन केहन बात बजल, सब उघारि उघारि कऽ कथी छै? ओ, मन तऽ होइया कपार फोड़ि के मरि जाउ ये। आ ओहो से की? हमरा लग जाके सुति रहला। अरे तू हँ। अहाँ लग जाके सुति रहलै? हँ। हमर बाबू। ई कोन चिच्चा भेल यौ अहाँके बाबू के? ये भौजी, ये कहाँ गेल? कहै छी बाप के समझा लिअ। कहाँ गेलियै? समझा लिअ बाप केम्हर के। गेलियै? वो चोर में। कोन तर में? वो चोर में। हाँ। देख। जा देखा देखा देख जा हे पाती था ई कल्ला कि नहीं कल्ला बेसरमा कहाँ के बेला जा कहाँ के हैन गराइन उठा के पी गेल हाँ को हैं उठा इगला इगला जल्दी से। अरे जकरा हान गरान ओकरा हान गरान कहाँ से होते? हाँ, से नहीं होय वाला है। बच्चा भऽ गेल। अहाँ के बाप के दंड देबे पड़त। आ जेने सुतला कथी, जेने बाप तेने बेटा है। देख जा कुमार ठल्ले बौआ रहल है। केना केना होते बाप रे? जे चल चलन राखने जा ई देखी छा से किया से किया? मोन ललचा जाइ छै तें चलि गेल, चलि गेल गप करै लए। मन ललचा जाय तू पेट से छा जे हर चीज पर तोरा मन ललचा जाइया। कह दियो बाप के समझा के रख लू संभाल के। अगर आय के बाद जे एहन गलती होते न तो छोड़े वाले नहीं छियै। ओ तऽ वक्त में हम पहुंच गेलहुँ ने तऽ हमरा घर वाली के साथ की नहीं करिते तोहर बाप। आ देखा मनसुखा भैया भौजी, अहाँ सबके हाथ जोड़ के हम बाप के तरफ से हाथ जोड़ै छी अहाँ। आँय, एते बड़का कांड केलक अहाँके बाबू से नहि पता या? आँय, दोसर मौगी लग जाके सुतल दोसर मौगी रहते ने तऽ पुलिस थाना सब कर दीते। हाँ। देखू देखू देखू, प्यार पकड़ै छी अहाँ सबके। आइ प्यार की पुलिस पकड़ब? थाना सब नहि जाउ, नहि तऽ हमरा घर गेरारी सबटा बिका जेत। हाँ तऽ ताहि दुआरे पुलिस थाना अगर नहि जाय चाहै छी तऽ बाप के खुट्टा में खुट्टे से राखू। सारा सही जिका बात घुमै कहलियै। हा। सही बात कहलियै। अरे जना साँझ भऽ गेलौ तोहर बाप जना चल ले, पारा के चल बान्हि ले। के राखै है, तना बान्हि के एकरा। चलू, आइ के बाद नजर नहि आबे के चाही, खुट्टे से राखब। चलू। बुझत बिना बकरी के खुटी से है। बाप रे बाप, हो हो, तोहर की करना है? नाक कान की कटिया भाग हमर नाक कान कटिया भाग। कभी नाक कान कटबै छै लोक, गपे करै के तऽ की बोलले कटिया? दिन पर दिन बूढ़ भेल जाइ छै, नाक लगले छ। तऽ बूढ़ बोल तऽ बोल नहि ललचाइ छै। तो तो मन करैया की करिए? आँय, बाप छा ताहि दुआरे छोड़ि दै छियै। आइ तोरे क्रेडिट देख के अखन तक हमर बियाह नहि भेल। आँय, जते घटक वाला सब आबै है कन, तोहर क्रेडिट के बारे में जाने है, साला के घटको वाला घूम के चलि जाइ है कन। आँय, बुझल तऽ तू की चाहै छ तोहर बेटा जिंदगी भरि कुमारे रहतै? आँय, हम कहै छै कुमारे रहतै। बुझियौ तियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ एहनो छिचा बिचा राखैके चाही। दुनियामे सबके बाप हैत, लेकिन हमरा बाप सनक ककरो बाप नहि है। बुझियौ तऽ केहन चालि चलन है कर, अंगने अंगने जाके चूल्हा लग बैस जाए मौगिया से हाँ ई करैत रहै कर। हैं, एहनो छिचा बिचा राखतै यौ? बूढ़ भेलै, अपना दूरा दरवाजा पर रहतै कि दोसरके अंगना चलि जेतै? बेटी पुतोहु होइ कि नहि दोसरके? हैं, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन छिचा बिचा हमर बाप रखने यऽ ओहन छिचा बिचा अहाँ नहि राखब, नहि तऽ कतहु चप्पल जूता खा सकै छी।